के छियो रे रे बौआ रे बौआ आ, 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 आ। माय गे माय पता नहि कतऽ बुढ़िया चलि जाइ है का की भेलौ तैयार भऽ गेलै हाँ जाइ छियौ कोर्ट हम गेल छलियै बाड़ी नेम्बू आ टमाटर कहलियै दुनू तोड़ि कऽ लऽ अनै छी तऽ नेम्बू तऽ किया कहाँ तोड़ल नहि छलौ आ टमाटरो नहि छलौ बुझलिही अच्छा। हम नाश्ता कऽ लेलियौ बुझलिही कऽ लेलही नाश्ता हाँ समय भऽ गेल जाइ छै लेट भऽ जेतौ मायके कोर्ट में नहि तऽ फेर बोलते हमर बेटा बड़ बुधियार छै हमरा से बिन पुछनहिये नाश्ता कऽ लेलकै ठीक छै। आखिर बेटा के कर छियै मैं तोरे पर गेल छियौ ना हाँ बौआ हमरे पर गेल छै हमरे बेटा छै सुन न बौआ की हे तोरा पढ़ाई लिखाई के चक्कर में देखै छी अभी तक घर नहि हम बना पेलहुँ हन आ सुन बौआ लोक सब की कहैया जे अंगूरी काकी अहाँ घर किया ने बनेलहुँ तऽ हमरा तऽ तोरा पढ़ाई लिखाईमे बौआ रो पैसा चलि गेल से पहिले कह नहि कोठासँ बेटा होइ छै नहि लेकिन बेटासँ कोठा बनि जाइ छै तू जे कमेबही खटेबही तऽ हम अपन घर बना लेब से कह आ बौआ हे बढ़िआँसँ जइहे आ बढ़िआँसँ अइहे बुझलिही ने माय बढ़िए से जाइ छियै बढ़िए से एबै ठीक हौ मोन हमर दुख दुख करैत रहैया जे बौआ हमर गेल तऽ आब की भेलै नहि भेलै ताहि दुआरे कनि ठीकसँ रहब बुझलिही अच्छा, ठीक है तू हमर चिंता नहीं कर ठीक हो हम तोहर बेटा छियो हम होशियार छियै सही से जेबा सही से एबै की आ ठीक छै जाउ तोरो ना दिल हमारा जानी तमन्ना वादा है वादा फिर तुम न कहना गोरिया चांद के जोरिया नियन गोर बारू हो तोहर जोर नइखे कोनो यो वकील साहब कतऽ रहि जाइ छी से नहि जान आ हमरा सब दिन इंतजार करबबै काल्हि से हमही लेट कऽ देबै सवेरे सकाल अयबे नहि करबै देखै छियै वकील हमर इंतजार करैए कि नहि करैए से तऽ करऽ लगै छै हमरा पाछू तऽ पागल भेल छी लाली ए वकील साहेब अहाँ लेट कऽ दै छी हमरा तामस उठऽ लगै लेट भऽ जाए भौजी हाँ। कनि वकालत करे में टाइम लागि जाइ है ताहि दुआरे बाप रे बा कते सुंदर अहाँ लगै छियै भौजी आइ पहिने पहिने नहीं ये ऐसे पहिने भी एकदम मलपुए नहीं तो लगे छी मन करके दांत से काट के खैती भौजी पता है अहाँके बिना हम एक पल भी नहीं रह सकै छी पता नहीं अहाँ हमरा की कऽ देलियै कोन जादू कऽ देलियै हमरा पर जे एको रत्ती हमरा मने नहि लागैत रहै अहाँ बिना अहूँके बिना हम नहि रहि सकै छी सच्ची सच्ची एहि जन्ममे तऽ नहिए रहि सकै छी अगला जन्म हमरे खातिर तोहरा के दुनिया में भेजौले बारे हमरे खातिर तोहरा के दुनिया में भेजौले बारे भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बारे भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बारे तऽ भौजी हाँ आओर सब कहू अहाँके हमर याद नहि आबैत रहैए बहुत हमरा तऽ कहियो कहियो होइत रहै कि एते अहाँके याद हमरा सतबैया आ कहीं अहाँ हमरा छोड़ि देबै धोखा दऽ देबै तऽ हम मरि जेबै अरे भौजी हम अहाँके कहियो नहि छोड़ि सकै छी हमर शपथ खाउ अहाँ कसम कहै छी है ना अरे पूरा दुनिया संसार के छोड़ि देबै लेकिन अहाँके हम नहि छोड़ब एहि दुआरे कि अहाँमे जादू है अहाँ जे चीज छियै ने पता नहि शायद नसीबो वाला के नहि हेतै आ नहि भेटतै से हमरा अहाँ हाथ लगल लेकिन हमरो एते चाहे वाला कोई नहीं भेटतै जते अहाँ हमरा से प्रेम करै छी आ वैसे भी जते हम वकालत करै छियै जते रुपया हेतै ने सब हम अहीँके देब हम ककरा लए कमै छियै अहीँ लए ने की से तऽ हमरा बुझल है कि हमरा अलावे अहाँके जीवनमे कोई नहीं है हमरा डर होइत रहैया कि कोई देख नहीं ले अरे भौजी कोई नहीं देखते हम सब प्यार मोहब्बत करै छियै तऽ के देखते आ देखियो लेतै तऽ की करतै आब दुनू गोटा एक जे होइवला छियै बहुत जल्द हम अहाँके मांग भरि देब हाँ हाँ हम अपना लेब ये ठीक छै भौजी हाँ चलू ने झाड़ीमे से आबै छी दूर जाउ अहाँके तऽ सब दिन यहाँ रहैया खाली कन तऽ भेटके नहि रही अच्छा ठीक है अहाँके जहिया मन करतै तहिए जेबै की I love you I love you I love you I love you सातों जन्म मैं तुझे साथ रहूंगा यार मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार, सपना समझ के भूल न जाना, ओ दिल वाले साथ निभाना, साथ निभाना मेरे यार, सातों जन्म में तुझे मैं साथ रहूंगा यार, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। भौजी, हँ। 7 जन्म तक, जन्म जन्म तक अहाँके हम साथ रहब। हँ। मरियो जायब ने तो भी आत्मा बनि के अहाँके हम सताबैत रहब। लियौ, हम जाइ छी, कोइ देख लेतै की। के देखते भौजी? काल्हि खन चलि आयब। अच्छा ठीक है, एकटा चुम्मो कम से तऽ कम दऽ दिअ। ठीक। ठीक है, जाओ, बाय। जाइ छै, कोइ देख लेतै, साइकिलो को रोड पर से लऽ के भागि गेल होतै। अखन तक नहि एलै हन। हमरा तऽ किछु नहि फुराइए, मनो दुख दुख करैत रहैए जे ओकील छै ने, रस्ता पेड़ा अबैत हेतै तऽ लोकसभ केहन दुश्मन चारू तरफ लागल रहै छै। किछु नहि फुराइए, ततेक टेंशन बनि जाइ है। एला? हँ माय। अखन एला है से कह, 4 बजे ने कोर्ट खतम भऽ जाय, 5 बजे। माय, जज साहब सब रोकि लेलकै, कहलकै कि एना एना बात है, कनि मंगल थोड़ा टाइम दो और कागज उगज बनाना है, इसीलिए। अच्छा। हँ। ताहि दुआरे लेट ताहि भऽ दुआरे गेलै? लेट भऽ गेलै। बौआ रौ, देखै छी जुग जमाना कते खराब बीतै छै, हमर मन तऽ दुख दुख करऽ लगैया हरदम। एक रत्ती तोरा टाइम लागि जाहो कतौ ये तऽ। माय, हम बेटा छियै, कोनो बेटी नहि छियै जे चिंता फिक्र रहै छै। तैयो कहीं बौआ, भी जेबो ने तऽ जीते के एबो, हारि के नहि एबो। ई बुझलियै हम, जतऽ रहियो ततऽ तू जंग जीते के हाँ, एबै, बुझलिही? बस। लेकिन हम माय छियौ ने, तऽ तैयो तऽ मायके कतेक दिल हाँ, लगै छै बेटा लए, बुझलियै। से पहिले कह। आँय? आ बौआ रौ, सुन ना। की? बाबू तोहर फोन केने छलखुन जे की कहै छै, तोहर बियाह ठीक केलियौ हन। ई तू की बजै छी मैं? जा। तोर दिमाग में घसक गेलो की? जहाँ जॉब तू करै छी, वकालत करै छै, तेनाहिते ओहो लड़की वकालत करै छै। माय, बुझलिही? कुछ भी करे वो अपना जगह पर, हम शादी बियाह नहीं करबो जे कह अरे, देबो। केहन बात कहै छै से? एना तू किया करऽ लगले? शादी विवाह के नाम में लोग खुशी होइ छै। एते कठिन से तोरा पढ़ेलियो लिखेलियो, घर हम झोपड़ी रखने छी तोरा पढ़ाई के चक्कर में, से पहिले कह। मैं हमरा जादे दिन कते भेल जॉब के? आँय, 6 महीना साल भरि जॉब के भेलै हन। अभी ठीक से हम अथियो नहीं केली हन, तब तू शादी बियाह के बारे में सोचै छ। अभी शादी बियाह के बात तो अपना दिमाग से हटा ले। बाबू के फोन करके कह दी कि अखन शादी बियाह नहीं करेला। बौआ रे, सुन ना, अरे बहुते दहेज देतै, 10 लाख रुपैआ देत, बुझलिही? आ 5 भरि कहलकै सोना देबै हम, 4 चक्का गाड़ी देब तोरा, बाइक सेहो देतौ। बाइको तऽ नहि छौ जाय अबै लए। अरे, हमरा ओ सब कुछो नहीं चाही, की बुझली? हमरा बियाह करही के नहीं है। देखी, बुझलिही? केना तू करै छ बौआ रो, हमरा तऽ माय, किछु तू नहि समझे के फुराइ कोशिश है। कर। अखन तू हमर बियाह शादी नहीं कर, कहियो करबे जहिया समय देते, हम अपने तोरा कहि देबो आ तहिया हम करबे। बाबू बुझलिही? कते खिसिया लोक छथुन से तू देखै छी। एक रति ओ सुनथिन जे मंगला हमर बात नहि मानलक, तऽ अपन गर्दन अपने रेतऽ लगथुन, से पहिले कह। तऽ माय, बाबू के तू समझाही ना, फोन कऽ के कही। हमरा पर आरो खिसिया देथिन, से नहि तू देखै छी केना केना खिसिया। जखन मंगला बियाह शादी करे के लेल नहीं तैयार है। हम ई सोचै छली बौआ रहे जे बाबू तोहर एहन खिसिया लोक छथिन तऽ बेटाके हम जे जे कहबै से से हमर बेटा करत, लेकिन तू हमरा एकोटा दिलके अरमान नहि पूरा केलह, बुझलिही ने? केना तू करै छ? अभिये तू एना करै छ, आगा दिन तू की करबे ना? मैं तो सुन ना, अभी नौकरी चाकरी करै छौ, जब पैसा ढेर सारा भऽ जेतौ तऽ घर दुआर बनेबो, बुझलिही? 2 अन्ना के कोठा बनेबो, ओहो पिलर पर खाड़ कऽ के। एगो में हम बियाह कऽ के अपना कनिया के रखबो, एगो में तू रहबही आ बाबू रहतौ। अरे, ई तऽ हम सोचनहिए छलियै जे हम घर बनेबै, लेकिन दहेज जे हमरा ओ देतै 10 लाख रुपैआ तऽ सबटा ओकरे गहना जेवर बना देबै कि ओहूमे से पैसा रखबै। आ तहूँ कमाइ छेँ, तोरो कमाइ हेतौ तऽ सबटा पाइ जमा कऽ कऽ आ घर बढ़िआँ बनेबै, ओ तऽ सोचनहिए छलियै, से पहिले हम कह। बियाह नहि करबो तऽ नहि करबो। दहेज दहेज कर जो। देखियौ तऽ केना करै छै। जखन शादी विवाहके नाम लै छै तखन ई छोड़ा नाकर नुकर करऽ लगै छै। हमरा तऽ किछु नहि फुराइए। आ इहो जे सुनथिन तऽ फेर खिसिया लगथिन एहि बातपर, लेकिन जाइ छियै एकरा बापके फोन कऽ कऽ कहि देबै, नहि कहबै तऽ हता। नहीं है बुढ़िया घर। जाइ छै कोर्ट, कोर्टसँ पहिले जाइ छै लाली भौजीसँ भेँट कऽ लेबै आ सभटा बात कहि देबै। नहि कहबै तऽ ओकरो दिलमे ठेस पहुँचतै ने। एहिसँ पहिले कि ओकरा साफ साफ सब बात कहि देबै कि माय बाबू हमरा शादी बियाहके बात कऽ रहल है। फेर बादमे कहतै कि हमरा साथ धोखा केली, एना केली, ओना केली, तऽ ओकरा सामने हम झूठ केना बोलि सकै छियै? ओकरासँ सच्चा प्यार करै छै ने। जाइ छै, ओकरा सभटा बात कहि देबै आ कोर्ट आइ नहि जेबै। कतऽ रहि गेलै लाली भौजी? एकरा चक्करमे हम कोर्टो नहि गेलियै। जज साहब खोजैत होतै। फोन करतै तऽ बहाना मारि देबै जे कोनो इमरजेंसी भऽ गेल, ताहि दुआरे हम नहि आ पेली। बहुते टाइम लगा देलकै। वकील साहेब, वाह, आ फाइल उल नहीं है हाँ? आँय? अहाँ लगे फाइल? अरे की और दिन कहू, एक आध गो फाइल लऽ के अबै छलियै। अहाँके चक्करमे आइ हम कोर्ट नहि गेलियै। कोर्ट नहि गेलियै? हम्म। तें कहै छी हाथमे फाइल लिअ। आइ छुट्टी मना लेलियै। ए, किया? एहि दुआरे कि अहाँसँ एकटा बात हमरा करैके छलै। कहू ने, हमरो अहाँके बीचमे कोनो एहन गप छी जे बचल छी आ छिपायल जेतै? कहलहुँ भौजी हँ कि आब हमरा लगे है कि हमरा अहाँके मिलन ज्यादे दिन तक नहि चलत प्यार मोहब्बत। एना किया बजै छी अहाँ? एना हम एहि दुआरे बजै छी कि हमर माय बाबू अब शादीके बात कऽ रहल है। कहे एगो अच्छा लड़की है, ओहो वकीले है, ओकरासँ शादी फिक्स कऽ देलकै हँ, शादीके बारेमे कहि रहल है। ताहि दुआरे आइ उहे टेंशनसँ हम कोर्ट नहि गेली ने, अहाँके ई बात कहै लए अयलहुँ हन। तऽ अहाँ तैयार भऽ गेलियै? ना, अखन तक तऽ हम नहि तैयार भेलियै। अहाँ की सोचलियै? हम की सोचब, हम तऽ अहाँके बिना रहिए नहि सकै छी एक पल नहि। अहाँ हमर जान छी, अहाँ हमर धड़कन छी, तऽ हम की सोचबै? तऽ जहन अहाँ हमरा बिना नहि रहि सकै छियै तऽ अपना मायके या बाबूजीके कहियौ ने कि हम शादी नहि करबै। हम कहलियै, हम कहलियै जे हम शादी बियाह नहि करबै। तैयो नहि मानैया? तैयो नहि मानैया। आब की करबै कहू ने? बाबू तऽ यहाँ हैये नहि, बाबू तऽ वहाँसँ फोन करे बाहरसँ, जते करे खाली हमर माय करे है। माय? उहे बुढ़िया खाली एते करे, आओर कोइ नहि करे है। तऽ कहलियै ने कि एक दू साल बाद करब। हम कहलियै माय, एखन हमर उमर नहि भेल है, नौकरियोके ज्यादे दिन नहि भेल हन, बढ़िआँसँ खेलब खेलाब ऐश मौज करब तकर बाद बियाह करब। तऽ कहै नहि। देखू, हम की कहू, हमरा तऽ अपने टेंशन भऽ गेल। अच्छा कोनो बात नहि, अहाँ दिलसँ हमरा प्रेम करै छी? अरे हम अहाँके दिलसँ प्रेम करै छी ने। अहाँ हम जे चाहि लेबै तऽ बीचमे कोइ नहि आबि सकै छै, अहाँके मायो नहि आबि सकै छै। पूछू मतलब? केना? हम कुछ बुझली नहि अहाँके देखियौ। बात। अहाँके माय बूढ़ भऽ गेल, ठीक, एकटा ने एकटा बीमारी कहिते रहै छी कि हमरा मायके रहबे करै छै, रहैए ने? 2 साल ने 4 साल ने 5 साल, तकरा बाद तऽ माय मरिए जेतन। हँ, आ ओहिसँ पहिने जे माय अगर सवेरे सकाल चलि जैतियै तऽ हमरा अहाँके बीचमे ई कबाबमे हड्डी रहबे नहि करितियै। ई की बजै छी भौजी, अहाँ पागल तऽ नहि भऽ गेली हन? माय केना चलि जेतै सवेरे सकाल? केना चलि जेतै रे? हम अहाँ मिलके पठा देबै, तेना चलि जेतै। केहन बात कहै छी अहाँ भौजी? देखू, हम अपना हाथे अपना मायके खून करबै? समय पड़ै छै वकील साहेब, तऽ सब किछु करऽ पड़ै छै। अहुना हम दुनू सच्चा दिलसँ एक दोसरके प्रेम करै छी ने, तऽ एक दूसरेके प्रेम करै छी तऽ एक दोसरके बीचमे कोनो बात छुपल रहै छै? आ मायके अहुना 2 साल, एक साल 6 महीना होइ न होइ, काल्हिए टपकि जाय, कोन जनै छै? आइए साफ कऽ दियौ आ बाबूजीके कहबै कि अचानक पेटमे दर्द उखड़लै, माय चलि गेलै। नहि भौजी, हम एहन काम नहि कऽ सकै छी। सुन ने, ऐसे अच्छा होतै कि मायके छोड़ि दियौ घरे पर। अपना सब चलू कहीं बाहर दूर भागि चलै छी। दूर जे भागके जेबै तऽ कते दिन? 6 महीना, साल भर, 2 साल, 4 साल, 5 साल, तकरा बाद तऽ फेर लौटके लोग अबै छै। कहै छै जे घर छोड़ घुरमुरिया खतै लोग, फेर तऽ ओतऽसँ घूमके आबही के या। तकरा बादो तऽ अहाँके माय एहिना रहत ने, टिटही बिल कहै छै, कन्ही बिलाइ जकाँ रास्ता कटैत। ओहिसँ नीक छै कि ना भागऽके टेंशन, नहि घरमे घुसऽके टेंशन, नहि भगाबऽके टेंशन। बस दुनू आदमी मिलके मायके ओहुना समय पुरले छी लगभग लगभग, ओकरा उठा दियौ आ दुनू प्राणी राज करब। हमर कहना मानब तब। हमरा तऽ कुछ समझमे नहि आबै है भौजी, हम की करी? अरे नहि हम करी? छी ने, अहाँ टेंशन किया लै छी? देखियौ, मायके हुना आब समय पूरा भइए गेल होत लगभग लगभग, तऽ जायके तऽ छिते छी। अहाँ हमरा साथ देबै ने? देखू, हमरा तऽ कहब तऽ हम जीवन भर साथ दिअ ला तैयार छी, तऽ अहाँके ई दू पल के काजके लेल तैयार नहि रहब? केहन बात वकील साहब करै अहाँ छी? खाली हमरा हिम्मत दिअ। अहाँ सही कहि रहल छी। अगर भाइके कही हम दूरो चलि जेबै तऽ फेर हमर ई वकीलवला नौकरियो छूटि जेतै। वएह ने। ऐसे अच्छा है कि बुढ़िया के टपका भी पड़ते। तऽ वैसे वहाँके खुशीके लिए तऽ हम कुछो करै ला तैयार छी, अहाँके लिए तऽ हम जान भी दै ला तैयार छी, तऽ मायके जान की है? तऽ कहलियै, देखियौ, जे काल करब से आज आइए कऽ लीती तऽ ठीक छल। तऽ फिर शुभ काम में विलम्ब कथी के? आ बाबू तऽ एतऽ छिते नहि ना छै। मैं अकेले रहे घरमे। तऽ चलू, अहाँ अपना ओतऽ जाके देखू पहिने केना की यऽ, माय कतऽ यऽ, कोन पोजीशनमे यऽ, तकरा बादे ने देखल सुनू जाय। ने। हँ। हम आगे चलै छी, अहाँ पीछे से आउ आ अहाँ हमरा घरके पजरामे रहब नुकायल, ठीक है? लिअ, ठीक छै। आ अहेँ सब कुछ करब। ठीक छै। चल। चल। कहै छी, हमरा एतेक समझा बुझा कऽ कहै छियै जे बौआ रौ, एना नहि बाज, एना नहि कर, अपन दिन समय तोरा नहि अभी दिखाई दै छौ, आगा दिन देखाई देतौ, तऽ से ई बुझबे नहि करै छै, तऽ हम की कहियै? तऽ की कहै छी से कहू पहिले। उएह ने जे करतै से करतै, ओकर बियाह ने होतै तऽ गाँव समाजके लोक की कहतै? तऽ से ओ ने बुझतै गाँव समाजके लोक की कहतै। हमरा लोक बाल बच्चाके समझेबे करै छै आ बाल बच्चा जे नहि समझै छै। गे माय, हमरा तऽ डर भऽ गेलो रे बौआ। केकरा से बात करै छी? बाबू से बात करै छी। ककरा से बात? राख ने फोन, काट। राखि देलियै। माय। की? तू हमरा शादी के कैला चिंता करै छा? रे बौआ, दिन समय कते खराब बीते छै से देखते छी, से ककर प्यार कतऽ पिछड़ि जाइ छै, गलत कदम के उठा लै छै से कोनो एहन पता काम हम छै? कुछो नहीं करबो। हम्म? आ तोरा पुतोह के जोर तऽ नहीं हो, तोरा हम ही सेवा सत्कार करे ला तैयार छी। मैं सुत न, गोर दबा दै छी, सुत। ये बे, आइ बड मानै छै हमरा, की बात छै? मैं मानबो ने? तू हमरा कोइक से जन्म देन छी, तू हमर माय छी, हम तोर बेटा छी, तऽ तोरा नहीं सेवा करबो तऽ केकरा करबो? सुत सुत। ई तऽ सब बुझै छै बौआ जे कोइ खेसँ जन्म दै छै, लेकिन अपना बाल बच्चाके तऽ लोक नीके बुद्धि दै छै ने, खराब बुद्धि थोड़ी दै छै, से कह। हैं रे बौआ, पायरो दुखाइ छलै भने दाबि दे। हाँ। नहि कहै छलियौ तोरा जे तू तऽ अपने ओकालत कऽ कऽ अबै छै ने। आशीर्वाद दी है मैं, शराप नहीं दी है। नहि रे बौआ, केहन बात कहै छै? अपना बच्चाके लोक श्राप नहि दै छै, आशीर्वादे दै छै। एहन बात नहि बाज। कनि कहल नहि मानै छै ने बौआ। रौ, देहो हाथ दुखाइ छलै, बुझलिही? अरे बौआ रे, अरे बौआ रे, के छियौ रे? अरे बौआ रे, बौआ, आ, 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 आ। आइ लेकिन रास्ता साफ भऽ गेल हैं भौजी। आब ओकरा ठिकाना लगाबैके काज अहाँके यऽ, हम जाइ छी एखन अपना घर, ठीक छै? ज्यादे समय नहि, अखने एकरा ठिकाना लगा दै छियै। आब ई घर के रानी अहाँ आ हम अहाँ। राजा आ दुनू गोटा मिल के मारबै माजा। रुक रुक रुक, मोबाइल रखे दिया, नहीं तऽ मोबाइल रखू। आब एकरा लाश के ठिकाना लगाबे पड़तै। पकड़ू ने, पकड़ू ने कनि, नहीं तऽ गाँव घर के लोक सब कहते जे की भेलै नहि भेलै। उठा उठा, हाँ, उठा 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 उठा।